चलू। चलू ने। बाप रे बाप। बच्चा औरी नहि होइ छै, मांगबै ने तब होइ छै। एहिमे मंदिर मे एते शक्तिशाली बजरंग बली के मंदिर छै। तेहन बात छै? हँ, ले चलो कने कल। तेहन बात छै ने तऽ चलू मांगिए लेबै। हेतै। बुझलियै ने? चलै छै कल। कल चलतै ने? मंदिर पर कल रहै छै गड़बड़, कल चलबे करतै। लिअ, बुझलियै? आ चलू आ बढ़िआँ। हेतै, लिए चलू। हँ। अहूँ गोर धोलियै। हम धो लै छियै, चलू। भऽ गेल चल। हँ, भऽ गेलै, चलू। अहाँ आगू चलू ने, अहाँ पाछू होइत रहै छियै। पाछू कहाँ होइ छै? जय बाबा बजरंग बली। बजरंग बली, हे बजरंग बली, हम एते दिन से तोहर पूजा करै छियै, आराधना करै छियै, सब किछु। हम हमरा बजरंग बली एकटा बेटी दऽ दे, हम खुश भए जेबै, हमर जीवन सफल भए जेतै। बजरंग बली, हमरा एकटा बेटी दए दे झोलीमे। हे बजरंग बली, हम तोरो मनसँ पूजा करै छियै सब दिना, सब दिन तोरा पूजा करै छियै हम। हम एकटा बेटा मांगै लए आयल छी, हमरा बेटा एगो दए दे तू। नहि बजरंग बली, हमरा बेटी दिहक। नहि बजरंग बली, हमरा बेटा दिअ। नहि बजरंग बली, हमरा बेटी दिह। बेटी बड़ काम करै छै, अंगना घरके काम करै छै, खेती बाती सब करै छै। बेटा कोनो काम नहि करै छै। हमरा बेटा नहि, हमरा बेटी दऽ। नहि हे बजरंग बली, बेटा कमाए खियाबै छै, बूढ़ो भए जाइ छै ने तऽ बेटे सब कुछ करै छै। बेटी घर घर चलि जेतै, ओ काल्हि एतै हमरा करै लए? फोन करबै एतै तब तऽ मरि जेबै हम। ताहि लए कऽ हमरा बेटे दिह। बेटी कोनो, बेटा कोनो कर्म के नहि होइ छै। बेटी कोनो काम नहि करै छै। बेटी सब काम करै कोनो छै। काम नहि करै छै। हे, हमरा बेटी मांगऽ दिअ। आ हमरा बेटा मांगऽ दिअ। मुँह नहि लगाबू। अहाँ मुँह नहि लगाउ हमरा से। यहाँ देखू, हम बेटी मांगै छियै, बीच में टोन नहि दै। हम बेटा मांगू, टोन नहि देबै अहाँ। लिअ, अहीं पहिले मांगू। अहीं पहिले मांगे तब मांगबै हम। हे बजरंग बली, हमरा बेटी दीह। हे बजरंग बली, हमरा बेटा दिह। हमे पढ़ा लिखा के बहुत ज्ञानी बनेबै। हम बेटी के जागीर हेतै। हमर बेटी पढ़ि लिख लेतै ने तऽ जागीर हेतै, ताकि हमर घर आ ससुरा के घर दुनू घर रोशन करतै। हे बजरंग बली, हम बेटा के, बुझलियै ने, ई पढ़ेतै लिखेतै बेटी के, हम बेटा के चोर बनेबै, डकैत बनेबै, बदमाश बनेबै। तू बदर खसेबो तोरा हमे। हे, बेसी अहाँ नहि बाजू। बेसी तू नहि बज। बुझलियै ने? मुँह कनि कनुआ के रहू अहाँ। बेटा डाकू बनेतै, अपना तऽ तेने चोर बनल छै तऽ बेटा के की बनेतै? बेटी के डॉक्टर ओवरसियर बना लेबै अहाँ, एही लए रहतै उ। ओवरसियर बनेबै ताकि उ हमर बेटी गाम समाज सबके रोशन करतै। कहतै ककर छियै? तऽ फल्लाँ के बेटी। बुद्धि नाम के चीज नहि यऽ। हे, हमरो बेटा दारू डकैत बन चोर बनतै ने, कहतै फल्लाँ के बेटा छियै, कते बदमाश छै, कते चोर छै। ओहिसे कहूँ नाम चलै छै? ओहिसे कहूँ नाम चललै यऽ? पढ़ै लिखतै तऽ कहतै, देखू, रास्ता पेरा जाइत रहतै तऽ कहतै कि ककर बेटी छियै? तऽ फल्लाँ के बेटी छियै से कहतै। आ डाकू चोर जे बोलतै तऽ कहतै दूटा कोइ गारि पढ़ि। हे, सुनि लिअ, जखन डकैत हेतै ने, हमर बेटा के नाम सुनतै तऽ लोग रास्ता छोड़ि देतै, डर कापऽ थर कापऽ लगतै। धर, एहि मूर्ख के समझतै? हे बजरंग बली, हमरा बेटी दिअ। हम तोरा कहै छियै ने, हमरा बेटी दिअ। हे बजरंग बली, तोरा कहै छियौ, हमरा बेटा दिअ। तोरा मुँह में बजर खसतो। हे, फेर मुँह कंट्रोल कए लिअ, कहि दै छी हम। हे ई बकनेरहा के बात छोड़ दे। बजरंग बली, एकर बाते नहि सुनिए, खाली हमरे टा सुनिए अहाँ। हे बजरंग बली, जल्दी हमरा एकटा बेटी दऽ दे। हे बजरंग बली, एकर बात तात नहि सुनिए तू, साफ नहि, हम जे मांगबो से दिअ तू। तू भाग। अहाँ जाउ ओहिठिना से। हम किया देबै? हमे बेटी तऽ मांगे आयल हम छी। बेटा मांगे आयल छी। तो तोरा कथी ने एलियस करे? हैं? तऽ अहाँ कैला करे नहि एलियै? बजर खसुआ कहीं के। फेर गड़बड़ै छी अहाँ मंदिर मे। ओतऽ से चलि जाउ, हम अहाँ असगरे ओहिठिना से हम असगरे मांगै छी, असगर असगर भी अहाँ अलग मांगो, अलग मांगै छी। हमे बेटी मांगबै। हम बेटा मांगबै। तऽ बेटी मांगबी ने तऽ कने नीक बुद्धि ज्ञान देतौ। तऽ कोन अहाँ कोन खराब गप कहै छियै हम? दारू दोकान खोला देबै, चोरी डकैती करतै, लोक लूट पीट करतै। निकाल, निकाल तू ओतऽ से, जो बाहर। कतऽ जेबै हम? कतऽ जेबै हम? हम कतऽ हम? जेबै हम? हम कतऽ कतऽ जेबै करे? हम कतऽ बुद्धि जेबै? गेल छै घास चरल। एकरा दिमाग में कथी भूसा कतल ये? अहाँके भूसा कोचल यऽ, अहाँ दौ ने माथा। हे भगवान, हम ही मर देते या। हे भगवान, हम ही मर जेबै तऽ नहि हेतै? तऽ मर ना। अहीं मरि जाउ ने तऽ। हम किया मरबै? हम किया मरबै? गलत काम करे ले मांगे छी बेटा अहाँ के। गलत काम करे लए मांगै छियै। एकर माय बाप केना के जन्मेलकै? एकर माय बाप केना के जन्मेलकै? हो भगवान। हे बजरंग बली, हमरा बेटी दिअ। हे बजरंग बली, हमरा बेटा दिअ। तऽ मांगा तऽ दे हमरा, तब तू मांगिय। हमरा पहिले मांगल तब तू मांगिय। मांगा देबे ने करै छै, आ बीच टप टप बजै छै। मोही को हेतै टप टप पहिले बीचमे। हम बेटी मांगे ले आयल हम छी। बेटा मांगे आयल छियै। तू मांग पहिले। तू ही मांगि लिअ पहिले। तऽ हम मांगे छी तऽ बजिह नहि बीचमे। हम मांगबै तब बीचमे नहि तऽ बजबै। मांग तू। हैं, अहीं पहिले मांगि लिअ, मांग। हे बजरंग बली, ई अकै बकले लहा के घचने रहा के बात नहीं सुनिहे बजरंग बली। एकरा बुद्धि अकल भगवान घास से एकरा जन, एकरा जनमे कथी ले देल है धरती पर? जनमे नहीं देत एहन एहन लोक के बुद्धि अकल के ने गेलै, घोड़ा घास चरे लगल छै। हे भगवान, हमरा बेटी दीह, बहुत काबिल बेटी दीह, बहुत तेज, ताकि एकदम से हमर हमर नाम रोशन कर दो आ ई टन सीना मरि जाय। हे बजरंग बली, हम जे कहे सएह करियौ। हमरा बेटा दिह, हमरा बेटा दिह। आ ई करा कोन कहाँ कथी पढ़ा लिखा कर माय बाप पढ़े टके था नहि छै, ई बेटी मांगे छै। आइ 10 लाख टका देह तीरतै, 20 लाख टका ओकरा पढ़ैमे लगेतै। हमर बेटा जे देबह तऽ हम ओकरा जे छै ने बहुत नमहर बदमाश बनेबै। दारू पीते, गांजा पीते, भांग। देखियौ देखियौ की देखियौ। बनेबही? की बनेबही? अहाँ की करबै? हम बेटी के पढ़े लिखा के नाम रोशन करबै। हमहूँ बेटा के नाम रोशन करबै। बोदर खसुआ घस कर फेर बैस, मुँह मुँह लगाम दियौ के बेर हो तऽ कहो मारै छै हमरा हो। कथी ला अहाँ सब देखो, लड़ाइ करै छियै? अहाँ सब एते लड़ाइ क्वेश्चन कथी ला कल करै मुर्गी छियै? भेलै। की एते भेलै? की संकल्प कथी ला अहाँ हैं? सब लड़ाइ करै छियै? देखो तऽ एकर दिमाग कतऽ गेल छै। देखियौ तऽ एकर दिमाग केहन छै। की लोग भेलै? बेटा मांगे छै, एले बेटी दीह। आर तोरी के तऽ हँ, बेटा। सुनू ने, हम बेटी मांगे छियै। बेटी के पढ़बै लिखबै छै, बुद्धि ज्ञान दै छै, तऽ एक घर ने दू घर, गाम समाज सब नाम रोशन होइ छै ने। एकदम सही फल्लाँ बात छै। गाम के बेटी छै, फल्लाँ के बेटी छै ने। होइ छै, आ नैहरा ई की ससुरा। कहै छै बजरंग बली के हमरा बेटा दिहे जे हम दारू के दोकान खोलि देबै, मुर्गा फार्म खोलि देबै, माछ के पोखरि खुना देबै, माछ के व्यापारी बना देबै। गाजा दारू पीतै से कहै छै। तऽ आर तोरी के सही में सीधे मूर्ख छै वाला बात करैया। बेटी जे होइ छै तऽ बुझै छियै, ससुरो में नाम कमबै छै, नैहरो में नाम कमबै छै, अहाँके खेतो रोपि देतै। हँ। से दिमाग लगबै छियै? एकटा गप बुझै छियै? की? बेटा जे हेतै हँ तऽ इतना नाम हमर करतै। हँ बियाह करबै ससुरारि मे, ओतो नाम ओकर हेतै। हेतै, हँ। बुझलियै ने? हँ। सुनियौ, पहिले कहै छी। अच्छा, कहियौ। आ बेसी अपने अथी नहि करियौ। ओतो नाम हेतै, ककर बेटा छियै? फलना के बेटा छियै। हँ हैं? हम्म। ओकरा जे छै, ओकरा जे रहतै, बूढ़ हेबै तऽ वएह कमाए खिएबो करतै। आ बेटी के ओते टका तीरबै, पढ़ेबो लिखेबो करबै, हैं? अहाँ उल्टा सोचै छियै। आ ने सुनू, बुझै छियै, बेटी होइ छै तऽ अहाँके जैसे खेतो रोपि देत, धानो काटि देत, ससुरोमे काम करतै, फोन करबै, बेमार पड़बै, दौड़ के आयत। आ बेटाके पढ़ा लिखा के जे बदमाश के बनेबै, चाहे मूर्खे राखबै अहाँ, तऽ ओ अहाँके काल्हि गुदानत नहि गुदानत, सएह कने टेरबो नहि समझा करत दियौ अहाँके। एकरा। बुझलियै? आ बेटा आ बेटीमे कोन फरक छै? ओही कोखिसँ जे बेटो होइ छै आ ओही कोखिसँ बेटियो होइ छै। अहाँ उल्टा केना सोचै छियै? साफे मूर्ख जकाँ अहाँ बेटो बात हेतै करै तऽ छियै। ठीके छै, लेकिन नीक काम के लागी मांगो ने जे हमर बेटा के बुद्धि ज्ञान दै, पढ़ै सही लिखै बात के छै। सी और इंजीनियर प्रोफेसर बने, जे कमा के हमरा काल्हि भने बुढ़ारी में सुख देत। ई केना कहै छै अहाँ गाजा उल्टा दारू पिएबै। उल्टे अहाँ सोचै छियै? हमरा एना के बुझै नहि रहियै अहाँ। कथी करै छी तखनी से तऽ अहाँके? अहाँ तऽ एना के मारै छियै, हमरा बुझबै छियै? ओही खातिर ने मारैया अहाँके। हमरा से गलती भेलै। अच्छा, नहि ने? ठीक छै। हे, हमरो से गलती भेल। अपना दुनू गोरा मिल के चलू, बेटी। हँ हँ, अच्छा हँ, ई भेलै ने सही वाला भेलै ने? बात। एना के बुझायब हमरा नहि, तब ने। एकदम सही बात छै। हमरा अहूँके मारै छै, बुझबै के बरियाबै चाही। छै कि आ नहि, एना घर करू। वाला छियै, अहूँ जे हाथ छोड़ै छियै ओहो नहि ठीक होइ छै। अहाँ एना के समझा देतियै तऽ एते फजगज नहि हेतियै। लिअ, बाबा के दर्शन एकर करू। मोटका हम दिमाग छै। हमहूँ जाइ छियै। अहाँके पतरका दिमाग छै, कहती नहि नहि, अहाँ ठीके बुझले जकाँ गप करै छलियै। लिअ, ठीक छै। फेर बुझले कहै छह। नहि नहि, लिअ लिअ। लिअ, आब मांग। हँ, मांगू। नीक से मांगू। हे बजरंग बली, हमरा बेटा हो चाहे बेटी हो, कुछ हो, हमरा दुनू प्राणी के झोली में दे दे ताकि हमरा वंश अगाड़ी बढ़ते। हे बजरंग बली, हमरा बेटिए दए दिह, हमरा बेटिए चाहिए आब। हाँ, अच्छा, ल हेतै, चल। भेलै ने? हाँ। आब खुश छियै ने? हाँ। हाँ। आब नहि ने मारबै? नहि। आब गार्जियन पढ़बै? हाँ, आब चलू अपना के दुनू प्राणी। चलू चलू।